तुलसी पत्र नमः कनकावती नमः नमः कनकावती नमः एक पुष्पांजलि नमः कनकावती नमः। चलिए आप कथा कहिए। कहिए फोटो में नहीं कहियो राजा हुनका बेटी ने बड़ एकटा बेटी बियाह तक एकटा बेटा भेलै, दूगो बेटा भेलै, तीन गो बेटा भेलै, एना करि कऽ हुनका सात गो बेटा भेलै। कहलखिन आब की करब, एतेक देवता पितर भगवानसँ प्रार्थना केलथि, तहन जाकऽ सात गो बेटा पर से बेटी भेलै। तहन ओहि बेटीके नामकरण भेलै तऽ पंडीजी अयलखिन, कुंडली देखियौ देखबै तऽ कहलकै बाप रे बाप, ई तऽ भाभी बड्ड भाग्यशाली अइ, सबकिछु कहलखिन, मतलब सबकिछु बादमे कहलखिन जे कन्या मतलब विवाह जे एकर मतलब कुमारिएमे बच्चा है। ई जे कहलकै तऽ राजा बड़ तमसा गेलखिन, एहन गोला शुरूमे तऽ हमरा राजकुमारी शुरू जे लिखल छै सएह ने होइ छै। कहलकै हम पंडित नहि छी, हम पंडित नहि छी, हमरे कहला हैत, हम देखै छियै की सब होइ छै। बड़ा एकदम गुस्सा तुस्सा पागल भेलखिन, राजोके डर लागि गेल, पंडित बदलि छथिन, हुनकर तऽ कतहु बात नहि। कहलखिन ठीक छै। तहन की केलथि, राजकुमारीके एकटा जंगल, बहुत जंगल रहै, केओ नहि जाय आबै, ओतऽ एकटा कुटिया बना सब व्यवस्था कयल गेल, राज दरबार छलै, सब व्यवस्था कयल गेल। ओहिठाम राजकुमारी ओहिठाम रह लगलै, दोनो पर बहुत दिन छलै घरमे। धीरे धीरे होइत 10 बरस 12 बरस भेलै, 15 बरस भेलै, ओहिठाम पढ़ैके अपन विवाह केलथि। तहन कहलखिन जे एक दिन एते आँधी भेल, एते आँधी भेल रहै जे राजकुमारके बड्ड डर भए गेलै, आब की करबै, आब की करबै। गेलखिन चूल्हा पजारि, चलै नहि घरमे रहै, आब की करबै, केना चूल्हा पजारबै। राजकुमारी अपन गेलथि, सब कते पहिले एहि घरमे, एक घरमे धुआँ होइत तहन सब घर जाय, एहि घर नहि देखैत कखन धुआँ हेतै, धुआँ लगलै तहन गेलखिन एहि घर, एगो भौजी घरमे गेलखिन, एहि घर नहि आगि मंगलखिन तऽ आगि हिनका बुझलियै भगवान कर भगवान पैघ छै तऽ एहिसँ बियाह करब, ई कतहु भेलै हँ अपन घरमे बियाह करब, अहाँके अहाँ जे कहबै से हेबे करै। अपन अपन भौज ननैद ओहिना होइ छै। ई कहि देलखिन हे भगवान जो पैघ छै तऽ अहाँसँ बियाह ओहि दए कऽ भगवान जाइ छलखिन बात सुनि लेलखिन। जाय जाय तऽ अपन गेलै तऽ ओतऽ बाड़ीमे जा कऽ पैसा खाइ, पैसा खाइ गेनहारी साग खूब जमीन गेलै, खूब लल्ला ई अपन लड़की अपन आगि लए कऽ खाना आगि पजारि कहलखिन आब की बनायब, एते बारिश कतऽसँ किया गेलै तऽ बाड़ीमे गेलै गेनहारी साग लऽ एकरे तोड़ि कऽ एकरे साग सब्जीमे जे साग ताग तोड़ि लेलै। अपन गेला बिना धोने साग भुजि गेलै अपन रोटीके बाद क्या करबै बच्चा बच्चा एक महीना नहीं बल्कि 2 महीना 3 महीना भुजि गेल। तो इस समय बच्चाके भए गेल बड़ा कोनो पुरुषका तऽ मुँह नहि देखलहुँ हँ, कतहु गेलहुँ हँ नहि कि हमरा छुलक नहि, हमरा बच्चाके तऽ भए गेल। जाने की करतै ठीक जे एना होइ छै अपन देखै सुनै अपन 9 महीना भेलै बच्चा बच्चा जन्म लेलकै तऽ अपन बढ़िआँ 1 महीना 2 महीना 4 महीना 4 महीना 5 महीना जाकऽ बच्चा अपन 1 सालके भेलै इसकुल जाकऽ ट्यूशन करियै तब बच्चा इसकुल जाके बड़ सब बाल बच्चा ठीक ठाक 1 सालके बच्चा बड़ दिमाग रहथिन बड़ अथी रहथिन सब ओकरासँ डराइ जे बतैके ककरा मारि देथिन तहन आब की करतै तऽ अपन करथिन। महीना 5 साल 6 साल भेलै तहन ओ बच्चा अपन इसकुल एकटा बच्चाके बड़ मारल बड़ मारल कपड़ा कपड़ा पढ़ि देलकै तऽ अपन एलै तऽ अपन सतीके कहै सती आर बेटा के जन्मेलियै बेटाके कपार फोड़ि देलकै एहने गलती जन्मेलियै अभी इएह गलती कए देबै ने धियापुतामे एना होइ छै हमरा धियापुता तऽ मारबे करितियै। कतऽ जन्म कोन एकर बाप छै कतऽ एकर बाप छै बापो जन्म तब ने बुझतै केहन बाप छै। बड़ बढ़िआँ अपन कहलखिन तहन अपन की करतै के एना दोस्त दोस्तमे झगड़ा भए गेल बड़ बढ़िआँ एना होइत होइत अपन पढ़थिन लिखथिन आथिन जाथिन जल्दी बल्कि 10-12 सालके तरीका लागि गेलै इसकुल सब लागि गेलै बल्कि इसकुल से आबिकऽ पढ़ि रहलै चल बच्चा खा ले महीने के मतलब किया हमरा पहिले पढ़मे बाबू छी चल कोना कहू चल ने खा ले चल हुनका से बुझिए काजे बुझिए तऽ कह समाज कहि देतै कोन बढ़िआँ फेर एना अपन होइत होइत अपन कोनो चीज करि देतै तऽ जीता कोनो भी अथी सब बच्चा देल गाड़ी जरे एहन बच्चा कोना भए गेलै। फेर एक दिन बच्चा संगे झगड़ा भेलै कान पार तोड़ि देलकै झाड़ि देलकै बड़ झगड़ा भेलै कनिया ओकरा फेर अनेले जब तू निकल घरसँ हमरा बच्चाके मारबै निकल तू घरसँ अपन निकलि गेलखिन घर। की भेलियै अहाँके बेटा देखै छी ने बेटाके कपार तपार फोड़ि देलक तब फेर किया तू पढ़ली रह तऽ हमहीँ पढ़लियै तू झूठ बजै छह मारलखिन जाकऽ अपन पढ़ि रहलै पढ़ि रहल फेर हम बौआ अपन चलि गेल अपन किया जन्मेलहुँ कतऽ जन्मेलहुँ के बाप छै के किछु तऽ कहऽ लगलै। फेर कनियो आबि कऽ अपन खाना बनेलहुँ की करबै तहन लड़कापर जाकऽ रुसि किछु कए कऽ उठब फेर बापके नाम बतेलहुँ बापके नाम किछु अहाँके नहि बतेलहुँ बताउ हमरा कतहु भागि जा कतहु चलि जा चीज हमरा एखन कहू अहाँके बच्चा तोहर बाप छियौ 12 बजे राति ओतऽ बैसल जाकऽ जे तोहर बाप झूठ बाजि रहौ हमर बाप 7 7 7 रोज हम चलि जेतै 6टा 7 मासमे तोहर बाप ठीक छै। 12 बजे खेत पर अपना सब 12 बजे खेत पर खेत बैसल नहि बैसल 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 12 बजे अन्दर रथ अबै छै उठिकऽ ठाढ़ भए जाइ 6 बरस छै 7 बरसके पकड़ि लेलखिन की किया तू पकड़ै छै हमरा तऽ बरसके हमर बाप के छै के छै तऽ हम सतीके बेटा छी बापके नाम नहि बुझलियै सतीके बेटा छियै तऽ हम बापके नाम नहि बुझलियै बापके नाम नहि बुझलियै। कहलखिन जे धरती पर रह के तू और लोग व्रत करतो, निर्जला व्रत करतो, जे व्रत करतो जे नहीं व्रत करतो सबके रक्षा करिए। तो बाल बच्चा के प्राण बचबे सबके रक्षा करिए। आ धरती पर तू रहियो जाम करत धरती पर जाम तोर सब पूरा करतो, व्रत करतो, नियम निष्ठा से पालन करतो, निर्जला व्रत करतो, तो सब रक्षा करिए। धरती पर तू रहियो तो ना चलि गेलै तऽ ई अपन धरती पर रहि गेलै। ओहि दिन सब व्रत ओहि दिन से धरती पर रहलै, सबक रक्षा करै छथिन, सब बाल बच्चा सुहाग भाग सब कहिना। एक दिन कैलाशक अति रमणीय शिखर पर बैसल पार्वती शंकर जी सँ प्रश्न केलनि, एहन कोन व्रत वा तपस्या छै जकरा कयला सँ सौभाग्यवती स्त्रीक संतान जीवित रहतै? शंकर जी कहलखिन, आश्विन कृष्ण अष्टमी तिथि क यदि स्त्री लोकनि पुत्रक कामना सँ शालिवाहन राजाक पुत्र जीमूतवाहनक कुशक प्रतिमा बना कलशक जल मे स्थापना क कलश के चारू भाग खूब सुसज्जित क ओहिठाम खाधि खुनि पोखरिक निर्माण क एकटा पाकड़िक ठाढ़ि रोपि ताहि पर मे माटिक चिल्होरनी आकृतिक बना राखि आ नीचा मे गिदरनीक आकृति बना दुनूक माथ पर सिन्दूर लगा फूल माला अक्षत धूप दीप नैवेद्य आदि सँ सुख भ बाँसक पात पर पूजा कयला सँ वंशक वृद्धि होइत छै आ पुत्रक जतेक जे ग्रह चक्र रहैत छै तकरा सँ मुक्ति भेटैत छै आ संग संग सब प्रकारक मनोरथ पूर्ण होइत छै। एहि पृथ्वी पर समुद्रक नजदीक मे नर्मदाक तट पर दक्षिण दिशा मे कनकावती नामक एकटा नगर छै। ओहिठाम अनेको तरहक सेना सँ सुसज्जित मलयकेतु नामक राजा राज करैत छलाह। हुनके राज्य मे बाहुलूटा नामक मरुभूमि छलै जकरा मध्य बाटे नर्मदा नदी बहैत छल। ओकरे किनार पर एकटा अति विशाल पाकड़िक गाछ छलै। ओहि पाकड़िक धोधरि मे एकटा गिदरनी निवास करैत छलै आ ठाढ़ि पर एकटा चिल्होरनी। बहुत दिन सँ संग रहलाक कारणे दुनू मे खूब मित्रता छल। ओहि नगर के निवासी महिला लोकनि ओहि गाछ लग आबि आश्विन कृष्ण अष्टमी के जीमूतवाहनक पूजा क कथावाचक सँ कथा सुनि अपन अपन घर गेली। गिदरनी आ चिल्होरनी सेहो व्रत केने छली। इहो लोकनि अपन अपन घर गेली। ओहि दिन संध्या समय मे ओहि नगर के निवास कयनिहार जे नामी सेठ तकर एकमात्र पुत्र तकर मृत्यु भ गेल। ओकर परिजन सब नर्मदा कात मे आबि अग्नि संस्कार क अपन अपन घर जाइत गेलाह। ओहि दिन अष्टमी के राति मे टपाटप मेघ लागल छल जाहि सँ हाथ हाथ नहि सुझैत छलै। ओहि भयंकर अन्हार मे कखनो कखनो जे बिजलौका चमकै छलैए तकर इजोत मे मृतक क मांस देखि दिन भरिक जे उपासल गिदरनी तिनका धैर्य नहि राखल भेलनि। ओ गाछ पर जे चिल्होरनी रहथि तिनका सँ प्रश्न केलखिन कि हे बहिना जागल छ? पहिल बेर खुशी पूर्वक चिल्हो जवाब देलखिन जे जगले छी। एहि तरहे अनेको बेर रहि रहि क पुछारी केलाक बाद चिल्हो सोचलनि हिनका उत्तर नहि देबाक चाही, अपना के निद्रा वशीभूत भ जेबाक चाही। पुनः गिदरनीक जिज्ञासा पर जवाब नहि भेटलनि। तहन ओ सोचलनि बहिना शायद सुति रहली। बेर बेर गिदरनीक जिज्ञासा के उपरांत जवाब नहि भेटला पर ओ अपन धोधरि सँ निकलि क नदी किनार गेली। ओहिठाम नदी सँ अपन मुँह मे पानि आनि चिताक आगि क मिझौलनि। तहन चितामे जे बाँचल माँसक टुकड़ा तकरा खण्ड खण्ड काटि कऽ पेट भरि खेबो कयलनि आ अपन निवास स्थानमे आनि राखियो देलनि। हिनकर सब कर्तव्य ठाढ़ि पर बैसल चिल्होरनी देखैत छली। आब प्रातःकाल गिदरनी चिल्होरनीक उदास भऽ कहलखिन, हे प्रिय, पारणा करू। आब पारणाक बेर भेल भऽ गेलै। हम स्त्रीगण लोकनिक द्वारा जे देल गेल अक्षत औंकरी आ नैवेद्य ताहि लऽ कऽ पारणा करैत छी, अहूँ जा कऽ अहूँ करू गऽ। तकरा बाद कालक्रममे प्रयागमे कुम्भ लगल। चिल्होरनी आ गिदरनी संयोगवश दुनू गोटे ओतय गेली। ओहिठाम एक समय दुनूक मृत्यु भऽ गेलनि। कुम्भमे मृत्युक कारणे गिदरनी आ चिल्होरनी दुनूक जन्म वेदक ज्ञाता जे भास्कर नामक भिक्षु ब्राह्मण तिनका घरमे भेलनि। दुनू गोटे जौआँ जन्म लेलनि। दुनूक नामकरण भेल। चिल्होरनी जे छली से ज्येष्ठ भेली आ हुनकर नाम शिलावती छल आ गिदरनी छोट भेली, हुनकर नाम कर्पूरावती राखल गेल। दुनू कालक्रममे पैघ भेली, यानी कन्यादानक योग भेली। तहन दुनूक कन्यादान भेल। पैघ जे शिलावती हुनकर विवाह महामतक नामक जे महाधनी मणि लोक तिनका संग भेलनि आ दोसर कन्या विवाह मलयकेतु नामक महाराज तिनका संग भेल। कालक्रममे कर्पूरावती गर्भवती भेली आ बच्चा 7टा पुत्र जन्म लेलकनि आ 7 मरि गेलनि। ओ लोकनि परम दुखी छली। जेठ जे कन्या शिलावती हुनको 7टा पुत्र जन्म लेलकनि आ 7 जीवित छलनि। शिलावतीके सेहो कर्पूरावतीक पुत्र सभक मृत्यु पर बड़ कष्ट होइत छलनि। कर्पूरावतीके तकलीफ छलनि एहि बातक जे शिलावतीक 7टा पुत्र जीवित छनि आ सेवा करैत छनि। से देखि कर्पूरावती बड़ संताप होइत छलनि। कर्पूरावतीके बड़ संताप होइत छलनि। एहि दुःखसँ कर्पूरावती जिमुतवाहनक पूजा दिन खटवास लऽ कऽ पड़ि रहली। राजा जहन गृहवासमे अयला तऽ जिज्ञासा कयलनि जे रानी कतऽ गेलहुँ, कतऽ छी? तखन रानीक लगमे जे रहनिहार जे चेरी छलखिन से जा कर्पूरावतीके कहलखिन, अहाँके महाराज तकै छथि। रानी ओकरा सभक द्वारा संवाद देलखिन जे हुनका जाकऽ जे शयनागारमे सुतल छथि। तखन राजा आबि प्रश्न केलखिन, प्रिय, एना किया सुतल छी? कर्पूरावती जवाब देलखिन, सुखे सुतल छी। तखन राजा कहलखिन, प्रिय उठू। कर्पूरावती ताहि पर कहलखिन, अहाँ यदि हमर कहल करब तऽ हम उठब, नहि तऽ नहि उठब। राजा जवाब देलखिन, अवश्य करब। ताहि पर रानी राजासँ 3 बेर सत करेलखिन। सत केला पर कर्पूरावती ओछाउनसँ उठली आ कहलखिन, हमर जे बहिन शिलावती तिनकर 7 पुत्रक गर्दनि काटि कऽ हमरा मंगवा दिअ। ताहि पर राजा पृथ्वीके ठोकैत कान धरैत कहैत छथि, पापिनी, एहन तरहक बात अहाँ किया करै छी, किया बजबै? एहि तरहे बेर बेर कहलाक बाद कोनो उत्तर नहि पाबि हुनकर आज्ञाके स्वीकार कयलनि। तहन राजा कहलखिन, काल्हि अहाँके 7टा सिर अना कऽ दऽ देब। कर्पूरावती हुनकर वचनके सत्य जानि जितवाहनक पूजा कयलनि। तकरा बाद राजा अपन सत्तक रक्षाक हेतु चाण्डालके बजा कहलखिन, महामतक जे 7 पुत्र तकर गर्दनि काटि कऽ कर्पूरावतीके देल जाय। 7 मूड़ीके देखि कर्पूरावती अति प्रसन्न भेली। कर्पूरावती ओ 7टा मूड़ीके धो कऽ पियर कपड़ामे बान्हि 7टा डालामे राखि दासी द्वारा शिलावतीके 7 पुतहुक पारणा लेल पठा देलखिन। शिलावती द्वारा जिमुतवाहनक पूजाक कारणे ओ 7टा डाला महक जे मुण्ड से तारक फल भऽ गेल। 7 बालक जीवित भऽ गेल। ओ 7 बालक अपन घोड़ा पर चढ़ि अपन घर अयला। 7 भाय स्नान ध्यान कऽ अपन अपन पत्नीक समीप पहुँचला। ओ 7 पुतहु मौसी द्वारा पठाओल गेल तारक फल अपन अपन स्वामीके देखा कऽ कहलनि, ई अहाँके मौसी पारणा लेल पठौलनि अछि। उम्हर कर्पूरावती शिलावतीक 7 पुत्र वधूक शोकाकुल कानब सुनबाक जे आनन्द तकर प्रतीक्षामे बैसल छली। जखन कानब कर्पूरावती के नहि सुनेलनि तखन जिज्ञासा के लेल पुनः दासी के पठौलनि। दासी ओहिठाम सँ आबि सब समाचार मलकाइन के सुनलकै। समाचार बुझि कर्पूरावती अति दुखी भेली। तखन ओ राजा सँ पुछलनि, हे महाराज, काल्हि जे अहाँ शिलावतीक सातो बेटा के सिर कटवा के देने रही से ककरो दोसर के हेतै की? राजा कहलखिन, प्रिय, अहाँक सामने तऽ ओ सातोटा मुण्ड राखल छल, तहन अहाँ एहन किएक कहै छी? रानी ताहि पर कहलखिन, हमहूँ एकरा सबके देखैत तऽ आश्चर्य लागल जे सब पुनः कोना जीवित भेल। तहन राजा बजला, प्रिय, अहाँक बहिन पूर्व जन्ममे सत व्रतक आचरण कयने छथि। ओहि व्रतक प्रभावसँ हुनकर सातो पुत्र जीवित भऽ गेलनि आ अहाँ ओहि सतव्रतक आचार नहि कयने छलहुँ, तैँ अहाँक सातो बालक मरि गेल आ ताहिसँ अहाँ अत्यन्त दुखित रहै छी। राजाक मुँहसँ ई बात सुनि गुम भऽ गेली कर्पूरावती। कर्पूरावती ठाढ़ रहि गेली। अगिला वर्ष कर्पूरावती महामतक जे स्त्री शिलावती हुनका दासी द्वारा समाद पठौलनि, आइ दुनू गोटे एके ठाम पूजा करब आ कथा सुनब। शिलावती दासी द्वारा समाद पठौलखिन। कर्पूरावती महारानी दासी द्वारा समाद पठौलखिन जे कर्पूरावती महारानी छथि, हुनका बुते ई पूजा करब आ कथा सुनब संभव नहि छनि। दासी ओतयसँ आबि रानीके कहलखिन। रानी दासीके कहलखिन, हुनका 7 गोट जे बालक छनि ने ताहिसँ हुनका घमण्ड छनि, गुमानसँ चूर छथि। कर्पूरावती प्रातःकाल संग संग पारणा करब लेल ताहि लेल दासीके पठौलनि। दासी पुनः वापस आबि कऽ कहलखिन, ओ कहलखिन, हम दुनू गोटे एक संग पारणा नहि कऽ सकैत छी। ई सुनि रानीके क्रोधक ठेकान नहि रहलनि। ओ खरखरिया मंगा कऽ ओहि पर चढ़ि पारणाक जामंतो सामग्री लय शिलावतीके ओहिठाम पहुँच गेली। ओहिठाम पहुँचलाक बाद शिलावती आदरक संग पानि लऽ पैर धुआ आसन पर बैसलखिन आ पुछलखिन, बहिन, एहिठाम अहाँ कोना पहुँचलहुँ? कर्पूरावती कहलखिन, अहाँक संग मिलि हम पारणा करैके लेल आयल छी। तहन शिलावती कहलखिन, हम अहाँ संग एहिठाम पारणा नहि कऽ सकै छी। अहाँ राजाक जे राजभोग से करू आ हम आबो दुष्टता छोड़ू। कर्पूरावती तैयो थेथर जकाँ कहलखिन, आइ हम अहाँके संगे मिल कऽ पारण करब। शिलावती ओहि वचनके बुझि जे आइ ई मानयवला नहि अछि, पारणाक ओरियान कयलनि आ ओरियानमे लागि गेली। आब अहाँ हमरा संग मिली अवश्य पारणा करू। तहन कहलखिन जे पहिने अहाँ हमरा संग नर्मदाक तीर पर चलू। दुनू गोटे ओतय विदा भेली। विशाल शिलावती आ कर्पूरावती दुनू मिलकऽ स्नान कयलनि आ स्नान उपरान्त शिलावती कर्पूरावतीसँ प्रश्न कयलनि कि अहाँके पूर्व जन्मक बात स्मरण अछि हो किछु? कर्पूरावती कहलखिन, नहि, हमरा किछु स्मरण नहि अछि। तहन शिलावती कहऽ लगलखिन, इएह नर्मदाक नदी अछि, इएह बाहुलूटा मरुभूमिक छै, इएह विशाल पाकड़िक गाछ छै। एहि पूर्व जन्ममे हम चिल्होरनी छलहुँ आ अहाँ गिदरनी छलहुँ। एहि पाकड़िक धोधरिमे अहाँ निवास करैत छलहुँ आ डाढ़ि पर हम। एहि ठामक नगर निवासिन स्त्रीगण जे लोकनि आबि जिमुत वाहनक पूजा कयने छलथि आ कथा सुनलनि, हम आ अहाँ दुनू गोटे व्रत कयने रही। हुनके सभक लगमे जा हमहूँ दुनू गोटे कथा सुनलहुँ। कथा सुनलाक बाद अपन अपन निवास स्थानमे जा कऽ रहलहुँ। ओहि दिन एहि नगरके दन्ता सेठ तकर पुत्रक देहावास भऽ गेल छलै। ओ अपन बन्धु बान्धवक संग आबि चिता रचि संस्कार दय चलि गेल। तकर बाद मध्य रातिमे अहाँ हमरासँ प्रश्न कयलहुँ, प्रिय चूल्हो, अहाँ जागल छी कि सुतल? कएक बेर अहाँ जिज्ञासा कयला पर हम चुप्पी लगा लेलहुँ। तखन हमरा अहाँ सूतल बुझि अपन धोधरिसँ बाहर भए नदीसँ मुँहमे पानि आनि चिताक अग्निके मिझा भरि पेट मांस खेलहुँ आ किछु आनि प्रातःकाल पारणा लेल रखलहुँ। प्रातःकाल पारणाक लेल हमरा अहाँ कहलहुँ, प्रिय चिल्हो, पारणा नहि करब। तहन हम जे अहाँके रातुक वृत्तान्त देखने रही ताहिसँ उदास हृदयसँ कहलहुँ, हे सखी, अहाँ करू, हम कयलहुँ। तखन अहाँ ग्रामीण महिला लोकनिक द्वारा देल गेल अक्षत आ औंकरी लऽ पारणा कयलहुँ आ सब कयलहुँ आ अहाँ रातुक जे नर मांस रखने छलहुँ तकरा लऽ कऽ पारणा कयलहुँ। ई सब वृत्तान्त हमरा ज्ञात अछि। आब कहि देखू जे कहीं हुनका पाकड़ि धोधरिमे लऽ जा नर मांसक हड्डी आ शेष मांस बचलाहा कर्पूरावतीके शिलावती देखौलनि। तखन कर्पूरावतीके शिलावतीके कहल, व्रत भंगक दोषसँ अहाँक पुत्र सब मरैत गेल आ अहाँ दुखी होइत गेलहुँ। हम नियम पूर्वक व्रतक पालन कयलहुँ, तकर फल जे पुत्र सब जीवित अछि आ प्रसन्न छी आ एहि कारणसँ हमरा अहाँमे विरोधाभाव अछि। कर्पूरावती पूर्व जन्मक वृत्तान्त शिलावतीके मुँहे सुनि ओहिठाम अपन शरीर त्याग कऽ लेलनि। शिलावती ओतयसँ घुमि घर अयली। तखन राजा अपन पत्नीके श्राद्ध कऽ निश्चिन्त भऽ राज चलबय लगला। वएह जीमूतवाहनक पूजा आइ तक मृत्यु भुवनमे लोक करैत आबि रहल अछि। एहि व्रतके नियमानुसार कयनिहार सब तरहे भरल पुरल रहैत छथि। कथा सुनलाक बाद कर्पूर लऽ कऽ दीप जरा कऽ आरती करी। सब गोटे कहियौ जीमूतवाहनक जे नहि कयल हुए तऽ नहि करी। सब गोटे प्रेम से कहियौ जीमूतवाहन महाराज की जय। समेट देने छै कनि, बहुत विस्तारमे छै, छोटा सा कथा कहने छी। जय प्रभु, जय सरकार। ओहिमे से आरती हैत किताब लो। एहिमे तऽ ई चिड़िये सियारक छलै, सब फॉर्म सबटा भेलै। चील सियारो भए गेलै, ओ जे जन्म लेलकै से भए गेलै। अहाँके अबैया तऽ कहियो अबैया तऽ हँ कहै छलियै तऽ कहियो एकदम लास्ट पेजमे हैत। कनि उठि जाउ, कहबै कहियौ ने। देखी एकदम लास्ट पेजमे हैत आरती, एकदम लास्ट। हँ ओकर कहबै तऽ कहियौ। कते टाइम भेलै? हम पाँचो नहि बाजल, 4:45 कहियौ। हँ कहियौ शॉर्टकट। एक बेर जितिया व्रत भेलै, सब सब गेल पोखरिमे नहाय लए, तऽ ओहि गाछपर रहै चील सियार बैसल। तऽ नहाथिन तऽ कहलियै किया नहाइ छी सब? एकरा सबके पाबनि छियै, व्रत करतै, नहाय खाय नहि। कहलकै जे अपनो सब करब, करू करू। चील चील सियार ठीक छै करब। ओसब गेल तऽ अपन चील सियार सब रात भरि ओसब व्रत भेल, अपन व्रत केलक। व्रत करैत बड़ नियम व्रत केलक भरि दिन, बड़ नियम। रातिमे जाकऽ सुतलथि, चील रहै ऊपरमे, सियार रहै नीचाँमे। ओकर गोला बुला कतहु रातिमे एकटा बच्चा मरि गेलै। बच्चा आनिके गाड़ि देलखिन। हम कहलकै की करै छी गै, की करै छी गै, किछो नहि करै छी ओहिना सहज देह हाथ तऽ हमरा देह हाथ देह हाथ दुखाइ छै, तू करै छौ तऽ ठीक से देखी, ठीक से नहीं हम व्रत केने छौ, किछु खाया तऽ हम किया किछु खायब, तू व्रत करै छी हम व्रत करै छियै, ठीक छै। तहन भगवान अपन खेलक, अपन जाकऽ सुतल, रात खीर खीर तहन अपन ओ दुनू गोटा अपन ओ खेलक नहि खेलक। ब्राह्मण सब मंत्री से बैग से था उसमें, बैग से था नहीं, मुझे महंगे वाला तो दिखा था, यूज करते हो होगा आपका। आप 6 ले लो। बियाह भेलै, बियाह भेलै तऽ अपन हुनका सात गोटा, हुनका एकोटा बेटा नहि भेलै, मरि जाइ मरि जाइ। ई कहथिन की बात छै, ओकरा सात गो बेटा भेलै, हमरा सात गो। अपन ई बड़ बियाह करथिन ठीक छै, अपन लेलथि, हमरा कोटा लग ठाढ़ भए गेलै। तहन फेर अपन की कहू, देख देख के जरथिन, खूब जरथिन, मतलब सात गोटा सात गोटा, आब की करो आब की करो, समझ नहि देखै छै सात गोटाके मारि नहि देखो हम जे से ठीक घर पूरा अथी खुलने रहती, सास बजने रहती बजने रहती, सासुर घर काटि कऽ तो पटाकि देलहुँ, गाड़ी भगवती लग जाकऽ पटाकि देलियै सात चंगेरा। तहन अपन कहलखिन जे ठीक छै, पानके बेरमे पान तान केलथि। हमर सातो गो बेटा अपन अथीपर घोड़ा पकड़े सातो गेलै नोत खाइ लए। तहन अपन चालू राखू, चालू राखू। तहन ई कहलखिन जे आब हम की करब, आब तऽ एकर बेटा सब जीवित चलि एलै, आब की करब, कोटा उठा सुनब सब तो करते अपने करते सुना, ओकर छाती जुड़ा, आब ई की करतै, सब बेटा हुनकर चलि एलै। तो फिर आप यही रखो। भैया देख लेते। हिनकर छोटकी बेटी पोखरि खुनेलखिन हँ। रूप देखा दै छी। देखी पोखरि के निर्माण भेल छै, देख लथुन। बड़का कऽ दै छियै। हे देखी ठीक छै। मंजय दीदी के फोन करी तो स्नेहा दीदी का कही दीदी कनी भाई बोला वीडियो बंद हो गया। नहीं रो नहीं तो काट देती होते चल। देखी पापा देख लो जी का वीडियो काट ए देखी पाकड़ी गाछ, ए देखी पोखरि। दुनू का भौजी बापक पोखरि छी। हां छै हमरा बाप के पोखरि। हे हैया ई जितवाहन के निर्माण, ई पूजा, डाली ई दुनू गोटा के डाली, हैया जितिया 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 बनल के भौजी। हैया ई हैया पीतल छै। चालू रख एक सेकंड मोन। देखली पूजा का रहो जे रुक जाओ। दीदी का ऐड ए कर। हैया पुतो, हैया पोता, हैया बेटी कथा कहै छौ आधा पर से लटकल छौ। तू सब फोन करा फोन केले तू कही ना। तहन ओ अपन की केलक तऽ अपन ओ अपन देख मतलब पुलिस वाला कथा सुनै छै ने। तहन ई लड़ाई झगड़ा केलक। ई गंगा एरिया दिन गोर लागै छौ दुनू गोटा के। बेटा के जीवे कए देलक। पैर छुइ गोर लगै छै मौसी नानी। सब अपन पंडित बन बिसरि गेल हमरा। ओकरा पर दुनू गोटा हमरा बिसरि गेल की? ओकर हुनका सब खिया देलक माछ दांत को हमर नानी के आर अपन ध्यान रखते। हम नहीं दीदी एक सेकंड चालू रख, एक सेकंड चालू रख। हाँ बच्चा हाँ हाँ गोर लाग लिया बेटा, अहूँ गोर लाग लिया स्नेहा। हाँ लगलो। हाँ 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 ठीक ठीक छै चल। श्रुति तक के से कथा दुनू ननद भौज कहलकै हँ। ठीक छै ठीक छै चल। हाँ हाँ ठीक छै चमार साहब भऽ गेल अहाँके कथा? हम नहीं पढ़ि देलियै बुझली, भौजी अपने पढ़लकै हँ। हमरा एहिठाम नहि होइ छै ने, आब की होइ छै नहि होइ छै ओतेक हम ताहि दुआरे नवेदो तवेदो हम कहाँ देलियै किछो। कथा सुनल कनि पूजा सबमे कनि हेल्प कए देलियै, कनि सामान सब ओरियाओल। नहि बकन नहि भेलै, आरती बाकी छै, आरती बाकी छै। हँ मंजर ठीक छै रखबो।